कटहरके तरकारी अछि। बाप रे बाप, बहुते दिन भऽ गेल। खायसँ पहिने एक रत्ती भगवानके भोग लगा देबाक चाही। हँ, एकरा कहल जाइ छै अर्थ कैली, व्रत कैली, कैली चतुर्दशी। हाँ, हाँ। आ बुढ़वा भातार भेटल सेहो परदेसी। बाप रे न बाप। नहाय के, हाँ। न गार धुआय के, न मुंह धुआय के, भर गांव बौआय के आ भर ढाकी खाय के। देखियौ, मनुख जे जन्म लै छै, कथी लए जन्म लै छै? हैं, एहि लए ने जन्म लै छै, खाय लए। बाप रे बाप, केहन केहन निर्लज्ज लोग पैदा लऽ लेने छै एहि धरती पर से नहि जान। लाज नाम के तऽ चीजे नहि रहै छै। ओकरा गुह उसिन के दऽ दियौ सेहो खा ले। ओतबे नहि, कुत्ता बिलाइ उसिन के दऽ दियौ सेहो खा ले। आँय, लाजे नहि तऽ लाज से कोन काज, गरान से कोन कनि चुप काज? रहब। जा, हम अपना आँय? मुँह से बजै छी तऽ हम ककरो किछो कहै छी? ई सब बजनाइ एखन जरूरी अछि? भूखायल आयल छी, खाइ छी, खाइ कालमे कुत्ता आ बिलाइ तऽ बुझै तऽ छियै जे कुत्तो घर में बिलाइ खुद्दी मनुखो रहो खाइ नहीं छै। रहो, लेकिन बहरा बुद्धि बटैत फिरत लोग। तऽ जकरा बुद्धि रहै छै ने, सएह बटै छै। हमरा सब बुद्धि तऽ पूरा गाम के लोक लैया। हाँ। आँय? तें ने भर गाम के लोग अहाँ के भीख दैत छल। ए आधा किलो चाउर, 1 किलो चाउर, 1 किलो आटा, 1.5 किलो आटा, एना कऽ कऽ के भर गाँव से लऽ नेने छियै। आब एक खुरचन नून नहि कोनो दिअ वाला छै, बुझली? एक खुरचन नून नहि दिअ वाला है कोनो। के खा देबै हमरा? न खाउ न, खाउ न। जकरा लाजे नहि से खतै नहि तऽ की? हफसू हफसू खाउ। नहि, हमरा लाज नहि छै? हैं, जखन लाज खाय लए रहैत बैसब न, लाज रहैत जाहि चौक पर अहाँ ताश खेलै छियै, हमही चारि गो लिट्टी सिंघाड़ा बना के दीती आ नाश्ता के दोकान कऽ लीती एहिठाम, जे 10 रुपैआ उपार्जन कऽ के घरमे आनतियै, से तऽ देहमे घुन लागल है। गई, एते दिन हमर खराब भऽ गेल हँ, एते दिन खराब भऽ गेल हँ। दिन तऽ आब खराब होत। हैं, जे चौक पर हम लिट्टी आ चोखा के दोकान करब? ना ना। हैं? तसबाही हे, करी है। कहि दै छियौ, हम जखन खाय लए अबै छी ने तऽ मुँह के बंद केने रह। तसबाही करी है, आ पांचों उंगली सुट सुट नहीं जाएगा। अबै छौ ने घरमे? हाँ। हैं? हाँ। चाउर अबिते छौ, दालि अबिते छौ, तोहर तरकारी- बाप आन के दै छौ? तोहर बाप आन के दै छौ? पैंचा लऽ लऽ के, लऽ लऽ के ठुसबै छलियै हुआ। आब कोनो दिहे वाला छु जे ठुसबौ? नहि, किया देतै? ककरो रखने छै? कोनो सार कहऽ जे हमर रखने छै? लाज होइ छै? केना गबर गबर खेने जाइ छै। मन तऽ होइया कि साया उठैते में हैग दीती। साया उठा कऽ जे छै ने, हँ, ओहिमे की अहाँके? हमरा मुँहमे हेक दे, हमरा मुँहमे हेक दे। खेले तैयो नहि, खेले तैयो। बाप रे अच्छा, बाप। तऽ इहो ने- खाय लए बैठो दऽ देल। आँय, कुत्ता हेक देतै, सुगर मरि जेतै, फल्ला भऽ जेतै, ई भऽ जेतै। हैं गई, तू खो ना, खेला ना, भरि भरि थाली खेला ना। जे मर्दाबाना आँय? कमौतै तकर पूजा ही ना होती। नहीं, तोरे बाप पठा दै छै, तोरे तोहर बाप। बाप मरला, बाप पठा दै छै। तोरे बाप पठबै छै ने, ताहिसँ चलै छै घर। खेले हैं? तैयो नहि, पहाड़- खेले तैयो। हे, कहि देलियौ हँ, आइ तऽ थारिए फेकलियौ हँ ने, आ काल्हिसँ यदि हमरा खाना देला किछु कहला ने, हँ, तऽ अहिना तोरा मुड़ी पकड़ि कऽ उठा कऽ तऽ हमहूँ पठेबौ। लोढ़ी से कपार भांगि देबो, लोढ़ी से कपार भांगि देबो। बुझली? ए रे, आइ तऽ खुद्दी के भात आ कहै छियै तरकारी कदीमा के दऽ देलियौ। काल से तऽ इहो नसीब नहि होतै। नहि कमेबै तऽ तोरा खाना पीना देबौ। जाइ छियै, महीँसके खुटेसने छियै तऽ ओकरा जे छै कनि लऽ अबै छियै। देखियौ, जाइ छियै बड़। ये। की भेल यौ? एना किया बाजै छी ये ये कऽ कऽ? कथी कहू? पूजा करू। आँय? पूजा करू। पैसा एना कहिया एते देबै यार? गैस में किया बजै छी से कहू ने पहिले। 1.5 महीना या भऽ गेल। कहितहुँ जे कतऽ जाइ छी, पैसा दिअ, से पहिले कहू। 1.5 महीना आँय? भऽ गेल। हाँ। आँय? दूध पीबऽ कालमे तऽ पी लै छी। अच्छा। आँय? पैसा कहिया देबै? पैसा कहिया देबै? पैसा हेतै तऽ दऽ देब, राखि लेब। ताहि दुआरे काल्हिखिन जे गेल रहए बौआ हमर तऽ 1 लीटर साथीमे आधा लीटर दूध देने। हम रहबे नहि करी। से नहि तऽ पहिले अहाँके कहू। बौआ के एहन बात कहितहुँ ने हाँ। तऽ कौआ लऽ कऽ उड़ि जायत। जा तो यहाँ बच्चा के बात कह के कथी करबै से कहू ने पैसा पहिले। नहि है ने। आँय? तऽ औकात नहि रहै ने तऽ कतौ खरीदऽ के नहि। जा, ई बुझलियै कोनो ने? बात भेलै? औकात नहि रहए? के डेली डेली लै छै दोकान से तब तऽ लोग दोकान से दूध लेतै यौ तऽ उठौना कथी लए लेतै उठौना लोक महीना भेलै, दिन पर दू एक- महीना पर पैसा लऽ दू कऽ दै महीना छै तऽ दै नहि छै से पहिले हमर- कहू तऽ हाँ गाय आँय? महींस के हम जे छै अति चारा नहि देबै ना चारा नहि देबै हमर तऽ घर चारा नहि दियौ चलै ने छै अपना तरफ से एकटा हम एकटा 10 लीटर अहाँ भैंस अथी के दूध होइया दूटा भैंसी रखने छियै एकेटा भैंसी रखने छियै 5 लीटर के दूध होइया पैसा आँय? बनै छै ने महीना महीना हिसाब देबै ने ये महीने महीने हिसाब तऽ हम कहै छी ने जे होइ छै तऽ दऽ देब ई तऽ नहि कहै छी जे नहि देबै एना अहाँ बजै छी से कहू ने पहिले औकात पान ई पीबऽ कोन के नहि औकात के आ बात दूध भेलै पियब आँय ई औकात के कथी बात भेलै ए। आँय दिमाग नहि खराब करू बुझलियै पैसा देबै कि नहि देबै जाय नहि के देबै कथी तऽ भेलै? दूध उठाना बंद भऽ जायत अरे बुझलियै दूध उठौना दियौ आ कहि रहल छी जे 2 महीना अथी 1 महीना के बाद हम अहाँके सब पैसा लऽ कऽ दऽ देब हिनका पैसा नहि अभी देलकै हन बुझलियै दूध तनख्वाह चाही नहि ने देलकै हन तनख्वाह दऽ दूध देतै चाही तऽ ने दऽ देबै हँ। गाय महींस सब जे मुतै जे छै ने ओ दऽ देब अहाँके अच्छा बुझलियै अपने ने पी लेब हाँ अपने पी पी लेब लेब ओ बुझलियै चाय दिए ने दूध पीबऽ के आ नहि आ दूध दूध नहि पीबै देबै छी तऽ भैंसी के तेहन अथी कऽ देब कि ने जे हाँ। सीधे चलि जाइत रहत भैंसी छिहे अहाँ सब डाइन बुझलियै। छिहे डाइन डाह किया छिहे रहब? अहाँ डाइन किया करब? बुझलियै फलामा महींस के सुनू ना, दूध नहि देलक तऽ ओकरा मारि देलियै हमरा नहि पता की जे भोंक दही डनिया सब नहि तऽ जेना खुटसने रहै छियै ना सुइया भोंक देत हाँ। अपने चलि जायत ओहि दिन जे छै ने आँय? सुइया भोकबै ने हाँ। अहाँके एहन पेसनाइ पेशब से भगवान याद करत जहर के सुइया देत हम अपने के हम हे, डाइन छी जे अहाँके पेश हे, देब हे, पागल आँय? छी अहाँ, हमरा आगि पागल उठाबै छी अहाँ। तऽ ओना आगि उठत पगली से कह दै मौगी छी, सब पगली नहि तऽ। मौगी, पगला मर्दा बात महींस अहाँके के नहि मारतै, नहि हैं? मारबै नहि तऽ अहाँ किया ने दूध लऽ कऽ देबै ये जबरदस्ती हमर दूध लऽ कऽ महींस हम देबै। जकरा दूध दी हमर बड हैं? दूध वाला भऽ पैसा गेलै ये ने तऽ। पैसा ये लऽ लेब कतौ पैसा अछि लऽ लेब कतौ तऽ नहि देब पाइ नहि देब दूध नहि तऽ देब, नहि देब नहि पाइ देब, नहि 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 देब देब, नहि देब पता नहि चलि देब जायत, पता चलि जायत। तऽ अहाँके जते तेरका पावर बेटा हैत ये ने ओकरा ए, ओहो टांग तोड़ दे ए, अपन बुझलियै टांग बचा कऽ राखल करू बुझलियै ये, ने अपन किछु- टांग बचायल किछु करू भलाई करू, जेहन बुझलियै ने? घरवाला छला तेहन कथी? बनू, अहाँ कहलासँ तेहन बनू। घरवाला एहन छी अहाँ बनू ने हे, अहाँ लाज हमरा शरम लाज शरम तऽ अहाँके नहि निरपति तऽ अहाँ छी बेशर्म तऽ अहाँ छी हमरा कथी शरम कहै औरत, छी बेहया। आँय? बेहया अहाँ से कमे अहाँके माय बहिन से कमे बेहया फेर मुँह चलू। सुखार के बाजर करू पागल। जुबान खींच लेब अखने हम जाय जलमन भगवान देने छथु ने 3 गो बेटी आ तोरा ननद के बड़ा भला होतो जेहन निकम्मा से हमरा बियाह करवा देले तो जे दिन खाइ छी तऽ रात ला झखै छी रात खाइ छी तऽ दिन ला झखै छी न तऽ की अखन चाल सुधरि गेलै ओकर कमाइ खोटाइ लगलै एगो तऽ बुढ़बा से बियाह करा देले तू हमर ननद भौजाइ दुनू मिलके आ ऊपर से कमाइ छी नहि खोटाइ छी आ ओतबे धुसबाही लड़ैत रहै छी खाना के थारी पटक के चलि गेलैया कमाइ ला खाली कहै छी ताहि दुआरे ठीक छै रख करबौ साँझ खन फोन गोर लगै छी ककरासँ बतियाइ छथिन बहिनके फोन करै छलियै कथी लए तऽ ओ कहावत छै जे कहै छै अगुआ खाय फट्ठाके मार आ उएह लिखल छै ओकरा सबके जे हम दुख भोगबै तऽ ओकरा सबके सुखमे रह देबै चाहे तऽ बियाह तऽ सबके सब करा दै छै लिखल तऽ तऽ एहन से करा देतै सबटा। हँ मानै छी कि जे एकटा आँखि के ककरो बन्द करऽ पड़ै छै या जाँतऽ पड़ै छै लेकिन एहन नहि ने एकटा बुढ़वा से बियाह करा देलक ऊपर से कमाय ला कहै छियै के नहि जनै छै आँय कि निकम्मा जकाँ कतौ कतौ रहै छै ताश खेलैत रहै छै दूरे दूरे चाय सेकैत रहै छै आँगनामे अबै छै तऽ ने कमाइ छै ने खोटाइ छै आँगनामे अबै छै तऽ कहै छै कि हमरा एहि पकौड़ी तर दे तऽ फल्लाँ कऽ दे चिल्लाँ कऽ दे जे दै छियै से निर्लज जकाँ खा लै छै आ फेर चलि दै छै जा तऽ कमेथिन नहि तऽ लोक कतऽसँ खेतै कहलियै कमाइ की? छै तखन ने लोक खाइ है 500 रुपैआ दियौ ने चाउर 5 किलो लैती केहन बात कहै छथिन हम जे दूध लेने छियै या एहि विक्रम के भैंसी नहि पोसने छन आ से की कहै छै बेजती बेजती कऽ देलक है अभी हिनके लगमे आबै छलियन रास्तामे जे हमर पाइ लऽ कऽ दिअ नहि तऽ हम जेने से कऽ कऽ छोड़ि देब बेहावा तक कहि देलक है की नहि कहलक है आ पाइ 75 कतऽ रुपैआ हमरो बाकी छै बेचारा के तऽ दऽ देबै लऽ कऽ नहि तऽ ओकर बड्ड मुँह छुटल छै तेहन छै से आइ तक ले नहि टोकल बुझलियै? कहियो बेचारा लेकिन की हमरा करबै देखै छियै जाइत उतारि देलक पाइ लए कहलियै हन जे अगिला महीनामे हिनका तनख्वाह नहि देलकै हन दै छै तऽ दऽ देबै पैसा लऽ कऽ दूधवला के अरे पाइ राखि पहिलका लेबै पाइ तऽ हम आँय? लेनही छी अहाँके लेकिन दीती 500 आरो तऽ 1000 भऽ जाइत अरे तऽ एगो तऽ देबे नहि केलथि हँ एक दोसर पैसा कतऽसँ लऽ कऽ आयत तऽ हमरा अपना बेइज्जती करैया से पहिले कहत नहि पाइ रहै तऽ हमरा बेइज्जती करे तू हम लऽ कऽ नहि दऽ दैतियै पैसा की आ करियै एकटा वाला के तऽ सूद चलते छन होइया से एकटा कहत पहिले। सलाई नहि छै घरमे जे चूल्हीमे आँच पजारबै हम एतबा खुद्दी चलैया से की केलियै ओकरे भात बना देलियै अदौरी के तरकारी केने छलियै सेहो सरल एक थारी फेंक के चलि गेली कमाय ला कहली तै चमक के चलि गेली तऽ से तऽ सब तकर दिन के जोगाड़- एतबे लीला छै घर में सब दिन अरे ओकर जोगाड़ तऽ इएह सब ने करथिन घरमे लोकके नून तेल नहि छै हरदी बुकनी नहि छै तऽ लोकके गार्जियने ने आनि कऽ दै छै उएह ने करै छै कमेथिन खटेथिन नहि तऽ कतऽसँ लोक की करतै हमरो पाइ रखने छथिन आओर ककरो रखने हेथिन हम तऽ उएह दुआरे एलियै जे कहबै पैसा देला तऽ हमरासँ पहिले इएह कहि देलखिन से कहत पहिले रहै की तऽ दऽ कहियन? न दितियै आब हमरा होतै तऽ बेइज्जती दैये बेइज्जती दे। कऽ देलक आ हमर बौआ दूध बिनु रहैया बुढ़बा के केना नहि टोकै छी रस्ते पर देखबै तऽ कहते कहब। जे हमरा देली से जे न, अहाँके नहि देली लेकिन अहाँके घरवाली अहीँके नाम लऽ के लऽ गेल है एना कहबै जे कहते ने जे हमरा तऽ अहाँ नहि देलहुँ देलियै जकरा तकरासँ मांगू गऽ तऽ केहन मुँह भऽ जायत तऽ देबो केलियै दोसर बेजती बेजती भऽ जायत पैंचा पा लोग केते दिन आँय पैसा अहाँ- ककरा के आब तऽ देबो नहि अहाँ से पड़ै चाहे छै दुनिया हम से तऽ जे हम सबके लेबै दऽ तऽ ओकरा देलकै। दियहो पड़तै ने आ जे आदमी कमेबे नहि करतै तऽ हम दोसरके लेनी देनी कहिया हम चुकता करबै आ कहिया हमर घर दुआर बनतै आ कहिया पेटमे अने नहि जाइ छै तऽ कहै छी घर पर खर कतऽ से अतै हिनका ई केलासँ पेट भरतै से पहिले भला कहू। होखे दाता दिनकर हमरा बहिन के कहै छै जे ननद के ओकरा कोढ़ी फुट जाओ ओकरो 3 गो बेटी भगवान देने छै अहिना बुढ़बा भतार भेटक ओहो निकम्मा लकवा वाला हमरा के तऽ कोढ़ी फूट गेल छी देह में अर्धंग धने नहि छै खाली सुनो, पेट में कछबी ककरो नहि भेल शराब छै से ककरो किछु नहि होइ छै अपन अपन लिखल होइ छै भगवान के जे ब्रह्मा जी के रेखा में लिखल रहै छै वएह लोक के पबै छै तऽ पबै छै तऽ लोक कमाइ छै खटाइ छै खाइ छै पियै छै लोक करै छै आकि इएह लड़ाइए झगड़ा होइत रहै छै आ हमर पाइ कहिया देती से पहिले कहू तऽ हमरा जाति अखन उतारि तऽ कऽ हम छोड़ि अहीं से देने मांगै यऽ। छी हम कतऽ से दी नहि तऽ हमरा से मांगै छथिन हमरा रहतै तखन हमरा तऽ अपने सब कर्म करैया एक कर्म के बात नहि छै हमरा दे। रहै तखन ओकरा मुँह पर पैसा फेंक देती तेना ओ हमरा बेइज्जती केलक है की कहियै अखन तऽ हम अपने मुसीबत बुझलखिन में जे छी ओतेक दऽ हमरा दे। जाति उतारि देलक जाइ छी हम एहि लए पैसे दुआरे एलियै रस्ते से रस्ते हम चलि एलियै हम घरो नहि गेलियै हन जे पाइ लऽ कऽ देथिन ई अपने दुखनामा हमरा कहै छथि से कहू लेने छियै तऽ की करियै ओकरासँ झगड़ा करऽ जइयै ओकरा तऽ मंगलियै आ दिअ लए कोनो तैयारे नहि छै मोटकी नहितन यौ चाचा हँ की सुना सुनमे आबि रहल यऽ ई कथी यऽ लऽ कऽ घुमै छी कहै छी कथी जे सुनऽमे? घरमे जे झगड़ा भऽ रहल यऽ हँ हँ से कहिया तक चलतै आओर पैसा जे लेने जे छी हमर पता है ने ओहो नहि यौ पता हम लेने छियै अहाँके कनिया लेने यऽ ने तऽ अहीं लेलियै ने हमर कनिया पाइ नेने छह नहि कहै छथि हमरा तऽ आइ तक बौआ नहि कहलक केना कहता आँय? पूछबै पूछबै चलू पैसाके मैटर हटाबू हँ। कहै छी झगड़ा जे होइए अहाँ घरमे किया भऽ रहल यऽ काम धन्धा करबै से नहि हमरा एकटा बात कह हँ कहू जे हमरा जोकर काज यदि भेटतै हम अपने जे जे पर्सनैलिटीके छियै ऐ जे अवस्थाके छियै पर्सनैलिटी कथी होइ छै यौ अरे तऽ हमर कोनो पर्सनैलिटी खराब अछि गाममे ककरोसँ कम इज्जत नहि, अछि अहाँ हीरो छी अहाँ अहाँ हीरो छी हँ अहाँ तऽ हम तऽ अपना आपके हीरो छेबे करी। रजनीकांत बनै छी की आँय, हैं? काज करबै ने देखबै जे हमरा जोकर जे काज हेतै से काज हम करबै नहि केना करबै आँय एना झगड़ा जे करै छी कब तक करबै बताउ अरे हमरा कोनो कनिया काम धंधा करू घर चलाबू ई चिक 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 बाजी जे करै जे छी ई शोभा नहि दऽ रहल यऽ बौआ हम काज करबै नहि केना करबै हैं नहि करबै अरे देखै छियै एखन ओते हमरा कोनो बेसी दिक्कत नहि भेल हँ नहि दिक्कत कने मने खाय लेल दिक्कत छै। तरतै तरसै छी आँय कनिया जे छै थारी फेंक दैया पता नहि यऽ हमरा की अरे ओ तऽ आब तामस पीत हँ। कखनो होइ छै तऽ से कऽ दै छै ने काल्हि आ भने काज अहूँके फेक काज देब। करबै काज करबै हँ काज करबै तोहूँ एते नहि तमसा ने अरे हमरा आँय? की लेना देना हँ। मिललू हँ तऽ बता हँ, देलहुँ नहि, हम नहि, अपने काम से एकदम- फुर्सत एकदम नहि रहैया। सही मोटकी कहै छै। जइए हँ कलबतिया हँ। दूध खा लेत हँ। पैसा नहि देत हैं अरे ओकर तऽ आदते सएह छै सबसँ खेने फिरै छै ककरो पाइ नहि एक जन्म केलक तऽ घर वाला चलि गेलै एक जन्म केलक तऽ टेरका बेटा भेलै हँ आब जन्म में की करतै नहि पूछ नहि पूछ बाप रे बा नहि पूछ हँ ओकर बात नहि कह कहलियै बौआ काज खोजै छियै काज करबे करबै 200 रुपैआ छौ तऽ कनि हमरा मदद कए दे बुझलह पहिले हे काल्हिएसँ हम जाइ छियै काज कतहु पकड़बै आ तोरा सबसँ पहिने पाइ दऽ एहन करब हमर पूरा पिछलका पैसा जे यऽ ने हँ। ओ दऽ देब आ फेर अहाँ प्यारेसँ लऽ कऽ चलि जायब अरे ठीक छै सुन ने। देखू घुमाउ नहि देख काका बौआ घुमाउ बौआ नहि बौआ हमर बात सुन ने तू सुध लगा कऽ हमरा से जाइ बुझल ने हँ ठीक छै अहाँ साँझमे आबू हमरा घरे चाह पान करै लए बड़ा दिक्कत साँझमे हमरा घरे आबू हँ ताहिके बाद बात करै छी साँझमे आबी हँ अखन हम महींस रखने छी हँ। जाउ बाप रे बाप बड बड भलाई है तब जाउ जाउ भला चलू लऽ कऽ साँझमे पाइ देबै ओहो नहि देलकै हँ। काका चाह पानीके खर्च हँ अरे हिनके खोजै छलियै नमहर आबौथ हिनके अङ्गना गेल छलियै हमरा अङ्गना हँ हिनका अङ्गना कथी लए गेल छलऽ कथी लए गेल छलियै काकी हमर पैसा लेने छन बुझलखिन आ ओ विक्रम नहि छन जकरा भैंसी छै हँ। ओकरासँ दूध लै छी हमरा बेजती बेजती केलक हे पैसा ले जे हमरा 2 महीना के पैसा बाकी छै हमर पाइ लऽ कऽ दियौन तऽ दूध नहि देब लऽ कऽ हँ तऽ हमरा की बुझलखिन? कहै की कहै हिनका कहै छै हिनकर कनिया पैसा लेने छन तऽ ई देथिन ने पैसा लऽ कऽ कहलियै ने है, काकी के तऽ कहलखिन खबरदार हिनका से मँगै लए। खबरदार कथी है, खबरदार? हमरा से कथी पूछ के देने खबरदार? हमरा से उंगली पूछ के नीचा देने कऽ छलक बाजल करत। हमरा से पूछ के देने खियल छलक काकी हमरा है, खिया देलक हिनका खियल कहलकै जे हमरा खियलकै ककरो खियलकै है, पिहाय भऽ गेलनि नहीं नहीं हैं? दै काल में दै काल कोई में नहीं बुझै छै आ लै काल में सब बुझि गेल तऽ कमाइ नहि छथिन तऽ नहि लेतन बुढ़ा गाम नहीं से कमाइ कर्जा है, उठेने छनि नहीं कमाइ हैं? छियै हाँ कमाइ लै नहीं छियै। नहीं कमाइ छौ हमर हैं? मैटर छै ना हमर मैटर छै दू कहलकै तीन जे साल के बाद न टपक जाती श्राद्धो के पैसा कतऽ से आनतै हाँ, कमेथिन से तोहे ने घरारी हैं? बेच कऽ हमर कमेथिन। सुसराज कऽ हम- दिहऽ। हमर घरारी तोही किया घर बेचती? घरारी हमर बेच कऽ। घरारी किया बेचती? हैं? हमरे पाइ लेने छथि हम ई लिखा लेब हाँ। से बुझलथुन पहिले जरा हाँ, ई लिखा कनिया लेबनि। नेने। घरारी। हाँ, दै काल में कनिया एको- नेने है, छनि। दै काल में कुछ हाँ। रहत। के हम किया हैं? पूछब ग हम किया पूछब ग हमर पाइ चुपचाप लगा दिअ बुझलियै ये। आ बबुआनी के ने फिरै छियै से चल, ने तैसे है, नहि होय बला है, है तऽ तोरा कमाइ चाक पर चटने है, फिरै छियै तोरा हमर कमाइ पाइ पर लऽ कऽ दिअ ने ओकरा हैं? नहि पाइ दै ओ, के जे- लाउ ने जे- पैसा जे- हैं? जे लेलकऽ ने जे तकरा जा कऽ ग। खा कऽ हैं? हसन कमाइ ला तऽ थारी फेकै छथिन थारी फेकै फेकै- छै उएह छन जे हाँ। खाइयो ला दै छन हमरा सन ये के झरका देतौ हे, चूल्ही में ओ दऽ कऽ कनिया जइयो नहि बाप खाइ रहतै लए। ने तऽ दोसर कनिया कऽ ए, लेबै। इएह दोसर कर। कऽ लेबै आब अथी पर जाकऽ बियाह कऽ लेब चा अतऽ सूट हैं? बूट में रहै छ तऽ तोरा घर के लोग वएह कुर्ता ई हैं? धोती देखाबै है धोती लोक के सूट देखबै है। बूट में कहै छै सूट टांग बूट में में। तेल लेलहुँ सलगा ले आ बूढ़ में बियाह केलहुँ अनका ले दोसर ऐ समझ के क्या पूछत ई क्या पाइ थूक देत। देत ए, के हैं? नहि थूक देतै? के थूक के देत देतै? गधा हैं? पर के नहि चढ़ा देतै? कऽ खपरी के ओढ़ा कऽ सौंसे ओढ़ा काम कऽ, घुमा देत कहलकै बियाह जे- करै छै तऽ बियाह कहलकै बियाह उमर करै बचपन मोन बचपन लाज नहि होइया हँ तऽ शरम कथी? नहि होइया कथी विचार नहि भेलैया? होइया हैं? हैं? अखने कथी बूढ़ ले, भऽ कथी ले? गेलियै हम। नहि नहि अखने कमाइ किया नहि छै? दूध थारी पीबा, फेकै छियै। छठिहार भेलै हिनका हन, घरमे भरि जा कऽ गाम थारी फेकै। भरि गाम हकार दऽ अबियै गऽ छठि पूजि देतै सब आबि कऽ छठ पूजि देतै। नहि शरम हेबे नहि हमरा करैया जे एको कहलह जे रत्ती पाइ तऽ। नहि अछि कनिया के? ने, उंगरी अब नीचा एको कऽ दशा बेल नहि करू हमर पाइ लऽ चुपचाप से कह दै छी चुपचाप। पाइ तऽ हम असुलबे करब पाइ असला हाँ, जो पाइ ने तऽ जकरा से असुलबे असला के करब। असला ना अहाँ से असुलब हैं? पैसा हमरा से देने असुलैया। या अहाँके कि हमरा देने या लऽ कऽ दुनिया के बड़ा लऽ कऽ प्रेम दयाल से छै। चाचा नहि हाँ, बड़ा चाचा। प्रेम से चाचा ये। तऽ अखने तऽ खपड़ी के मार नहि मारै छी से जुलुम करै हाँ, छी खपड़ी के खपड़ी के मार मार, मारब तऽ तोरा तऽ छोड़ि नीक देतौ, हैत। छोड़ि ए, देतौ तोरा। हमरा हाँ उल्टे धारबै उल्टे लोक के मारबै छोड़ि देत कहि लोक बान्हि कऽ पीटे दरवाजा पर पकड़ि कऽ। बड़का पाइ वाली बुझलियै ने? भेला पाइ वाली हाँ। नहि तऽ की बड़का वाली- पाइ वाली। हमर पाइ दोसर लग गाम के सबसँ धनिक करैया आदमी। पैसा ले सबमे बेइज्जती विचार करैया। नहि होइ छनि एक चुरुक पाइ में अपना डुबका खाइ मारि छै, दौ। दोसर के से निर्लज दैते भाटा नहि दुनू छथिन। केना होइ छै पति तऽ बेशरम हम- कहाँ हमर के रहितनि? परतर करबा। के? धत्, मरि जाउ जीवन हैं? से मुड़ि रगड़ि कऽ। जीवन से मरि जाउ मुड़ि जीवन जाउ। से मुड़ि कऽ कुत्ता बिलाइ कहाँ कऽ चूल्ही नहि निपल है अंगनो घर तऽ ए ए ए इएह काज करै छी ऐ इएह काज करै छी जे सबसँ पाइ लऽ लऽ कऽ आ हमरा उपराग सुनबै छी ऐ सबसँ पाइ लऽ लऽ कऽ पाइ लै छलियै तऽ ने पाँचो औरी मुँहमे सुट सुट जाइ छलैए आब तऽ ओहो सब बन्द भऽ गेलै आब सबके नेने छियै देनही नहि छियै जे देतै कोनो हमरा नहि नहि तऽ लेलियै ककरोसँ तऽ हमरा कहलियै जे हम फलाँसँ पाइ लेने छियै अच्छा आँय अहाँके नहि मालूम यऽ गाँवमे कोन एहन घर बचल छै जकर 1.5 किलो चाउर आटा हम नहि नेने छियै 200-400 रुपैआ नहि नेने छियै आ कोन दोकानवला एकटा सलाइ देबेवला छै हमरा उधारी ऐ के साथ नहि देत हमरा के नहि देत आँय तो तू हमरा कहलह आँय थुथुर लोजी नहि बुढ़बा बतियो हमरा लग से पहिने कहि दै छियै गायले गीत हमरा सब दिन गाबऽ के मन करैए बुझले नहि नहि तो तोरा महान आदमी छै तो महान आदमी छै तोरा भर गांव के लोग चंगेरे में पैर धरबै छौ दूधे से पैर खंगारै छौ तू महान लोग छै ना से बुझि गेलही ना हाँ। से बुझि गेलही ना हाँ। आँय? हाँ, बुझि कि हमरा गाम में कते इज्जत बुझि छै गेलियै बुझि गेलियै आँय? हाँ बहुत इज्जत छौ आ ताहिमे कमाए वाला के कोनो पूछै छै तू तऽ निकम्मा छै पेट में कछबी भऽ गेल छौ मुंह में चरक फूटि गेल छौ देह हाथ पैर में अर्धांग मार देने छौ तऽ केना नहि पूछतौ तोरा जे कखनो नीक बात बाजल कर मोगी नीक बात बाज न आय गई पति परमेश्वर होइ छै एहन परमेश्वर के चूल्ही में लगा दियौ माता महारानी के डोला में जाय दियौ जकरा से सुखे नहीं कथी सुख नहि छौ की सुख नहि जे दै छौ? नरक के जिंदगी बना की के सुख रखने नहि छै। दै छियौ अगर तोरा कोई दै छौ दूगो रुपैआ हाँ, हैं, तो तऽ कमा ई के देने नहि रहै नहि छै। ई बुझि तो कऽ दे- कमा के देने रहै छै घंटी ओकरा। काका तो- के बहु छै तैं तऽ दै दही छौ ने। हैं? तऽ तगादा है कल तऽ देबै ना तगादा कल देबै ना केना लागे हैं? लगलो मिर्चा कम से कम कहि देबै ना हमरा तगादा कल तऽ केना घर में जे मिर्चा तोरा हमेशा मूड किया गरम रहै छौ हैं खाइ लए बैसै छी खाइ छी हैं तखन करेजी देबौ फला के करेजी देबौ हेग देबौ जे तगादा करै छौ तकरा दही आब घर में किछो छिटते नहीं छौ तऽ तोरा हम देबौ कथी खाय लए हैं कल के वासर सेहो छूटि गेल छौ हैं तऽ पानिओ भरऽ जेबै ककरो अङ्गनामे तऽ आइ काल्हिके समयमे कोनो पानि भरऽ दै छै आ घर के जँ मनसा ई एकटा काज अगर कऽ लेबे तऽ दुनियामे कोइ आदमी उंगली नहि उठा सकै छै। जकर मर्दबा कमाए लागे ओकरा घर पर कहै छै जे न पक्का तऽ खरो जरूर रहतै, न कहै छै घिउके अधन पड़तै तऽ पानिओके अधन जरूर पड़तै। खाली एकटा काज, एगो मर्दबा खाली कमाए लागे तऽ, आ जँ एकटा मर्दबा मौगीके कमा कऽ नहि देतै तऽ ओ दुनियामे भीख मांगि के मरि जेतै। आ पति परमेश्वर हमरा लूर नहि सिखैए, पचमा पास छियै, औंठा छाप नहि छियै, पचमा पास। तऽ तों पचमा पास छी तऽ हम की मूर्ख छियै? ना। हम नहि बुझै छियै गे समझ बीए बैल छै, बीए बैल। तो किया की चाहै छ हमरासँ? हैं, हमरासँ की चाहै हम आब छ? किछो नहि चाहै छी, हम आब किछो नहि चाहै छी। सब दिन एकेटा कीर्तन आ सब दिन एकेटा हारमोनिया बाजे, ओहिसँ नीक छी कि तो अपना रहे हम अपना रहे, बस भऽ गेलो। जो जे यानी मर्दाबा- अहिना घरमे करैत रहबै आ हमर इज्जत प्रतिष्ठा जे छै सबटा कथी नीलाम के होइत इज्जत रहतै। रे? जकरा घर में दोसर के घर से एक पौआ अनाज चलि आयल ओ पगड़ी वाला बनत, ओ इज्जत वाला बनत? रे इज्जत वाला तऽ तो रहिते तू जब दोसर के एक पौआ पैंचा दीती तो दोसर के पैंच खा के, आ कहै छी जे दोसर पगड़ी वाला बनै छै। धिक्कार, तू तऽ कहै छी जे थूक में डूब के मरि जैते, थूक में डूब के मरि जैते, ओ अपने थूक में। ताते तामस नहि कर, बुझल हे? तोहर बात हम बुझि गेलियै, की कह चाहै की बुझलियै से कहू। नहि नहि, हम की बुझलियै? अरे हम बुझै छियै ने, कनि एक कप चाह बना के ला। बाप रे बाप, चाय तऽ तते गरम देबौ कि मुँह के संगे संगे गारो गरम भऽ जेतौ, बुझले? तते बढ़िया चाय देबौ तोरा अदरक मार के। अकरे कहल जाइ छै घर पर खर ना कान पर मोटका बीड़ी। एकटा बात कह। की? हम अपने जेहन छी पर्सनैलिटी के है, हमेशा दोसरके उपदेश दै छियै। बाप रे बाप। है, तऽ हमरा जोकर काज कतहु भेटतै कि कोनो काज कऽ लेबै हम? आँय, लोक की कहत कि घंटी ना सुनलियै एहि जिला में जज जे है से कुर्सी पर से उतर के झाड़ा फिरे जाय वाला है, तऽ तू ओहि कुर्सी पर झपट के बैठ जाइए। पर्सनलिटी तऽ कोनो काज कऽ ली। रे तरकारियो बेच के जे 2 रुपया अपना पैकेट में रखतै ना आ इज्जत से जीतै से इंसान नीक। ई थूक चटने घूमै छै, केनो नीक लगै छौ मर्दाबा के ई बान? रे हमसब तऽ मर्दाबा रहितियै ना तऽ की की नहि करतियै, बिजनेस से पानी आ कमैतियै नीक जकाँ, दिन नहि बुझतियै रात नहि बुझतियै। आ तू बाप रे बाप, एहन जब सोच लेली कि जे मनुके जीवन है तऽ हमरा कमाही पड़त खाय ला आर कथी जे जीवन अथी व्यतीत करऽ ला, तऽ एना रहतै केने आदमी? अच्छा ठीक छै, तो चाहै छी ने कि जे काज भेटै से हम करी, सएह चाहै छै ने? तऽ कोइ चोरी छिनरपन करऽ ला कहै छी अहाँके कि काजे करै ला कहै छी? कोनो काज कहै छी गलत नहि होइ छै, काज कोनो गलत नहि होइ छै, आदमी खाली ईमानदारी से करे। बात तऽ तू ठीके कहै छै, हमरो लोक थू थू करैए। एहिसँ किछु काज तऽ करबै तऽ धीरे धीरे नीक काज भेटिए जेतै। ठीक छै, आब हम तोहर बात मानि गेलियौ, बुझलही ने? आब ई नहि बुझबै जे हमर इज्जत पर पड़त कि प्रतिष्ठा पर जा, पड़त। एते लोक हाँ, कमाइ छै तऽ इज्जते इज्जते के लेल कमाइ छै। ठीक छै, बुझि तऽ गेलियौ, बुझि गेलियौ। हम काल्हिसँ जे छै ने हम काज खोजै छी आ जतऽ जे काज भेटतै, खेत तामऽके होय, बाड़ी झाड़ीके होय, ईंटा उठबऽके होय, भट्ठा पर होय, जे होय हम काज करब, सएह ने? ठीक छै। हैं, आब ठीक। खुश छै ने? हाँ। आब चाह बना के देबै ने? हाँ। हैं? हाँ, चाय बना दै छी। हाँ, तऽ चाह बना के ला, बुझली ने? ठीक।